नहि, ओना कऽ कहलियै यौ हम नैहर हमरा जाइके यऽ, आबि गेलै छौड़ा हमर भाय, पता नहि एकरा किछु कहै छियै हम जे कि नैहर जाइके नाम लेब कि आगि पे। की भनभनाइ छियै अहाँ? एलियै किछो नहि भनभनाइ छियै। हँ तऽ नहि भनभनाइ छियै तऽ कथी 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 करै छलियै? हम ई कहै छलहुँ जे आबि गेलै हमर भाय, चौक पर मे छै, फोन केने छल। अहाँके की कहने रही हम? की कहने रही अहाँके से पहिले बताउ। अहाँ कहने छलियै नहि जाइके लेल, लेकिन हँ। एक बात अहीं कहू, नैहर के नहि जाइ छै यौ? नैहर हँ? जाइ छै लेकिन छन्ने छन्ने नहि जाइ छै। कतऽ छै छन्ने छन्ने? 6 महीना भऽ गेलै, छन्ने छन्ने हँ, कतऽ जाइ छियै? 6 महीना पर नैहर जाइ छै? तऽ लोक तऽ देखै छै 2-2 महीना 15-15 दिन पर जाइ छै। तऽ लोक नैहरे मे, अहूँ नैहरे मे बैस जाउ। नैहर मे किया बसब? तऽ तखन हमरा 2 दिन 4 दिन लए जाय दिअ, हम मना केलियै तैयो छौड़ा चलि एलै। हँ, तैयो आबि गेलै। जे दिमाग खराब करै छै अहाँ, बजबै छियै तखन एतै। आबऽ दियौ, आबऽ हम दियौ। मना कहाँ केने रहियै, देखियौ ओकरा नहि किछु कहबै, ठीक छै ने? नहि नहि, पूजा करबै हुनका। ओकरा किछो नहि कहबै, कहलहुँ कनि दूगो समोसा तमोसा आनि दियौ, पेप्सी तेप्सी सब। आ तऽ एहन करै छै ने, गरमे गरमे लबै लेबै, हौ ओ एता कारी मुँह पर जे छै ठुसि देबै, पेप्सी ठुसि देबै। अहाँके बहिन जे हैत तऽ हमहूँ एनाही गरमे गरम लऽ कऽ तेल आ मुँह पर उझिल देब, गोर मुँह के कारी कऽ देब। देखू हाँ? तमीज में बाजू, बुझलियै? तमीज में हम की बाजब? अहाँके बहिन लेल सोच कहै छी तऽ समझ अहाँके के मिरचाइ बाजू, लागि जाइए। सोच समझ के हाँ? बाजू, सोच केकरा में की समझ के हम बाजै बाजै छी। छी, ठीक छै ने? अच्छा। अच्छा की? हाँ तऽ आबऽ दियौ, आबऽ दियौ पाहुन के। बढ़िया जगह जे छै ने आरती सब हाँ तऽ फूल से एबे स्वागत। करतै, एतै हाँ। नहि तऽ बहिन दने छै घर में तऽ एबे करतै। तऽ लाज शरम तऽ अहाँके कथी के लाज शरम यौ? कथी के लाज हाँ तऽ शरम? लाज कतऽ से हेतै? हाँ? मेन बात हाँ, हाँ, नहि जब छै अहीं लाज। के नहि लाज होइए तऽ अहाँ भाय के कतऽ से हमरा लाज कथी के लाज हेतै? हम कोनो नहि जेबै तऽ- चोरी केलियै? हाँ, नहि जेबै तऽ नहि जेबै तऽ जेबै, नैहर हमर भाय जाइए। आबै छै, हम जेबे नैहर करब जाइए। नैहर। हम छः जायब छः नहि महीना नैहर पर, तऽ। 7-7 महीना पर नैहर चलि तऽ जायब। जब लोक 2-2 दिन पर जाइ छै नैहर, जायब ने अपन बहिन केना आबैया, हम जेबे करब नैहर, ठीक छै ने? तऽ ठीक छै, अच्छा की? एहन करै छी फूलो रानी, रुकू, एहन अहाँ नैहर चलि जाउ। हाँ। भाय आबै छथि? कतऽ छथि? आबै छै, आबैये वाला हेतै, कहने रहे चौक पर छी। अच्छा चौक पर छै, 10 मिनट 5 मिनट में आबि जेतै। हाँ, एबे करतै। एहन करै छी अहाँ बोरिया बिस्तर लऽ कऽ आ साल भरि जे छै ने नैहरे मे रहू। किया बोरिया बिस्तर लऽ कऽ चलि जायब? तहू में, तहू में जे छै लाज हाँ? लगैया, कथी तहू में के औकात लाज? नहि अइ। हाँ? हाँ? औकात पर नहि जाउ, हाँ, नहि तऽ नहि देलहुँ, जा, ठीक छै अहाँ ने? डलबाबै छियै, जल जनबाबै छियै आ कहबाबै छियै। हे, अहाँके जे बात कहै छी घरवला के बात मानल हम भाय नैहर जेबे करब, ठीक छै गार्जियन ने? हम छियै तऽ हमर बात समझू अहाँ, बुझलियै ने? आ एगो बात कहू, अहाँके नैहर जे जाइके लेल अहाँ कहै छी तऽ एनाही कै खटखट कै खटखट तऽ हम करऽ कहाँ लागै कहि रहल छी? छियै? अहाँ जाउ ने हाँ? नैहर, ओतऽ जे छै साल भरि रहब आ निश्चिन्तसँ जे छै के रक्षा। बेटी नहि जाइ छै नैहर? हाँ? हाँ? के बेटी नहि जाइ छै नैहर? देखू नैहर के चक्कर में जे छै ने हम लाश जे छै भेज देब अहाँके, बुझलियै ने? हम लाश भेज दिअ, किछो भेज दिअ। ताहिमे डर होइया एखन? कोइ डर हमरा नहि होइया? होइया डर, हाँ? ठीक छै ने? हम जायब डर नहि होइया तऽ नैहर। नैहर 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 नैहर। लोक नैहर नहि जेतै, हमरा एक ठाम रहि के मोन उबिया गेल, हम जायब नहि तऽ। एक ठाम? हाँ तऽ ठीक छै ने, तऽ जाउ ने तऽ 6 महीना रहू ने नैहर में। नैहर में 6 महीना रहू? किया जायब 6 महीना रहि के? घर अहाँके ई जन बियाह दान केलियै तऽ हम सास सासुर ये ने अहाँके, सासुर में रहबै कि नैहर में रहबै? सासुर में नहि छै, कतऽ रहै छियै हम? हाँ? 2 दिन लए जायब ने मोन अपन बहलाबै के लेल। ले जाइ छी तऽ 2 दिन ले जाइ छी अहाँ? 2 दिन लगे आ भोरे में कहने ठीक छै रही, ठीक छै ने? आबऽ दियौ भाय के, हाँ, आबऽ दियौ। आबिते जब हेतै। दूटा भाय अहूँ के कहब आ भाय के कहब ने तखन अहाँके लाज आ तऽ ओकरा यही- नहि किछु कहबै से कहि नहि देलहुँ हँ। तऽ पूजा करबै, पूजा करबै नहि आरती तऽ अहाँके जे आयत अहाँके घरक लोक तऽ हम पूजा करब, हम पूजा करब, अहाँ कथी लए पूजा करबै? देखू, अहाँ हाथ- खिया जा पूजा करबै हाथ उठि तऽ। जायत, बुझलियै ने? हाथ उठि जायत। तऽ हमरो आब हाथ उठत से कहि देलहुँ हँ, ठीक छै ने? अच्छा नैहर अच्छा। खातिर अहाँ मारब हमरा? अहाँ हमरा हर चीज मारब तऽ हम छोड़ि देब अहाँके? हम जे जे करबै से से करबै। टुनकी वाला हाथ में रोक धऽ लेतौ तोरा, टुनकी बा नहि तऽ नहि, अहाँके मुँह में, अहाँके मुँह में कछबी नहि हैत। अहाँके नहि कछबी हो जायत, अथी कर कर छी अहाँ काटि हाँ पड़ै तऽ छियै कछबी से। भऽ जायत हमरा, तकर बाद नैहर रहब। हाँ रहबे करब हम। है, की चाहै छी? कछुआ की नहि चाहै छी अहाँ? ये टुनकी बा नहि तऽ हाथ में रोक भऽ जेतौ देखू तोरा। झाड़ू से जे छै ने हम जे छै ऊपर से लऽ के नीचा से ददार देब सीधे। ततर दै छथिन बस। हाँ। और कमे की छनि बस, ततर नहीं है कि और की कर, अहाँके करऽ की आबैया और? हाँ करऽ की आबैया? पूजा करी, पूजा करी नहि, हम अहाँके पूजा करी? चल हाँ? एहन करू, माय के फोन लगाबू। माय के फोन? माय के फोन लगाबू। किया माय के फोन लगेबै? माय के दूटा माय उल्हन दै भेज छी। रहल छै भाय के, माय उल्हन आबै दे, छै लै के लेल। उल्हन दे। बाप बाप के के साथी उल्हन देबै अहाँ? मुँह यहाँ के उल्हन दै बला? कतेक दूर है चौक? 1-1.5 किलोमीटर दूर। आ यहाँ रोडे नहीं तो सुआत, यहाँ तक गाड़ी नहीं ले आ झोटेला में गाड़ी वाला से झगड़ा करी। ठीक छै ने? ठीक छै की? तकर बाद अहाँ जेबै ने? हाँ माय जी। आबि गेलै, ठीक छै ने? गोर लाग छी। हँ नीके रह। एकटा बात बताबू। भले में साड़ी छै मैं देलक। कथी लाने रे के साड़ी? यहाँ पहिर के सामान गोलगावे लानी। की भेल? एकटा बात बताबू, अहाँ मुँह उठा कऽ सीधे जे आबि जाइ छियै जा और अपना बहिन के लऽ के चलि जाइ छियै, विवाह दान भऽ गेल छै ने यौ? आँय? विवाह दान भऽ गेल तखने तऽ एली हन लै लए। अच्छा तऽ लै ले एली, हमर बात सुनू पहिले, ध्यानसँ सुनू। तऽ अभी हमर भेलखिन कि अहाँके छथिन जे छन्ने छन्ने अबै छै 6-6 महीना पर, 7-7 महीना पर लऽ के चलि जाइ छियै? ठीक छै, हम मानै छी अहेँके छै, आब पराया धन होय बहिन। हाँ। होइ छै, शादी कऽ देलियै अहाँके घर आयल तऽ अहेँके इजाजत से ने आब लऽ जेबै कि हम अपने मन के नहि लऽ जेबै? हाँ बात बजली उचित बात। हाँ। हमर जे छै आज्ञा जे छै नहि छै, अहाँके बहिन नहि जेतै। बात बुझलियै? आब ई कोई बात भेल? आब आयल छै तऽ लइए के जेबै हम। आयल छियै तऽ लइए के जेबै। मना केने छलहुँ ने? मना केने छलहुँ ने? ये मना केने छलहुँ, लेकिन अहाँके जे बहिन आबैया तखन कतेक खुशी मोन भऽ हमर जाइए। बहिन अबै छै ने अरे हमर बहिन सबके ओनाहिते मना करतै, मना करे तऽ जाय ने है। आ कोन हम सब दिन नहि रखब, दू दिन दू चारि चारि दिन दिन जेतै लेल जेतै, नहि बस होत। चलि जेतै। दू चारि तऽ एहन करू ने, 2-4 दिन के लऽ कऽ जेबै। सबसँ बढ़िआँ जे छै ने 6 महीना जे छै ने राखि दियौ, अहूँ फ्री हमहूँ फ्री। अहाँके बहिन नहि आबै अहाँ तऽ? हमर बहिन के अखन बीच में चर्चा नहीं लाबू, अखन मुद्दा अहाँके भर बहिन आबै है कि नहि से बताबू। अपन बहिन के कहै छी हम तऽ मिरचाइ क्या लए महीना जाइए, पर ठीक छै आबै ने? छै? क्या क्या महीना साल पर पर आबै आबै छै? से छै? अहीं से आ पूछै आ हम कते दिन नहि जाइ छियै, कतेक साल पर जाइ छियै? हमरो 6 कोनो महीना बात पर झगड़ा उगड़ा भेल की? अरे नैहरे जाय के लेल कहलियै ने तोरा, तखने जे मना कऽ रहल छै। देखियौ, तऽ केहन घर चारि मे पाँच बियाह दिन कऽ मात्र देलक रहतै। तऽ नहि घर नीक मिलल, नहि घर नीक मिलल। हाँ तऽ कैला नहि कऽ लेलहुँ? कऽ लेलहुँ, हैं? कऽ लेलहुँ। पैसा हेलो। छला तऽ कऽ ले तू देख सुनि कऽ। आब तऽ पैसा छला तऽ बीपी देख हाई सुनि करू कऽ। बुझलियै कि नहि? आब बीपी अहाँ सब करबबै छियै, बुझलियै ने? हाई करबबै छियै। अच्छा एक बात, कुछो दिक्कत हमरा से? हाँ दिक्कत अहाँ से ई अइ की? जे अहाँके बहिन नहि जेतै आ छन्ने छन्ने मुँह उठा कऽ सीधे नहि आयल करू। हमरा कतऽ आबै छै? कतऽ आबै छै? हे रोज आबै छी अहाँ तऽ? हम कहाँ केना के रोज अबै छी, लेकिन अहाँके बहिन नहि जेतै तऽ नहि जेतै। भाई हम जेबै तऽ कोई बात जेबै, नहीं। नहि रह जेबो, ठीक छै अहाँ अपना ने? माँ के फोन लगाबू, हम अरे करै फोन छी। लगबै के अब बाद नहि जब लगाबी, हम फोन खुद नहि आयल छी, लिखलहुँ। हमरो से तऽ बात कऽ सकै छी। तऽ बात तऽ करै छी, अहाँ ओहि लायक छी से पहिले बताबू। कथी नहि लायक छी? ओहि लायक छी जहन अहाँके बहिनके हम जे समझा रहल छी नहि जेबै तऽ नहि जेबै। देखू, अपना बहिनके अहाँ लऽ कऽ जइयौ आ हम जे छै फसरी लगा कऽ मरि जायब तखन ठीक। एहिमे फसरी लगबै वला कोन बात है? नहि लगबै वला छै यौ, कोनो काम पर्व भेलै तहन जेबो करतै। ई 6 कोनो 6 भी महीना पर अथी अहाँ होय कि अबै सातमो, छियै, आठम अहाँके बजरा, बहिन आठम फोन बजरा, कऽ दैया खा तऽ अहाँ जे कऽ छै चलि दैया। जाइ छियै। माँके यदि माँ अहाँ सब कहै छी ने, ई कहलखिन माँके मोन करै छै से देखऽके हमर बेटीके, तऽ वीडियो कॉल पर आइ काल्हि देख लेतै। वीडियो हैं? कॉल पर देखला से नहि मोन भरै छै। चलू चलू, हम समझाबै छी। देखी अब कनी कनी ला घर में ड्रामा होइ है, आँय? अब फसरी तऽ लगा तोरा के हम मरबै। कहने रहियौ भोरे में नहि आबेल तऽ किया एलिन? एतऽ अरे आबि कऽ मैं जादा जबरदस्ती बुझबै पठेलकै। आब हम छौ, जाके माय के समझेबै कि एना झगड़ा लड़ाई करै छलै आ हमहूँ कहै छियौ कि आब घरे में आब देखी एहि खातिर आब फसरी लगा के मरि जेतै, घर के दिक्कत हेतै। फसरी लगा के नहि मरबै, अहाँ से जबरदस्ती कऽ रहल अरे छियै। तऽ हम समझाइए रहल छियै, समझा रहल छियै ने। देख आब हम जाइ छियै, मायके हम समझा देबै, कहबै कोनो शादी बियाह होतै, अबे हमही शादी करबै ओहिमे अइहे, अपना शादीमे खुद एबो लै लए। नहि एबो ताहिमे कोनो मना शादी में, ताहिमे ठीक छै मना ने? करी, कोनो काम मे मना करी तखन बताबी। तऽ तोरा हम भोरे में कहने रहियौ नहि आबेल, तखन आबि कऽ तखन आबे तऽ ड्रामा करै छौ, अथी करै छौ। साड़ी दे, मैं दे, ड्रामा साड़ी करऽ नया लागू। हेबे हो। हाँ, आब कोना लागू? या लऽ साड़ी जाओ रख। अपन साड़ी लऽ जाओ, हमरा नहि चाही साड़ी, ले हमरा नहि चाही रख ले, साड़ी। रख ले, हमरा रख। नहि।